आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन जकरिया के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब जकरिया के पोथी के 2 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 5 पद धरि देखब। एहि अध्यायक दर्शन एहि बातक के भविष्यवाणी करैत अछि जे मंदिर के पुनर्निर्माण और यरूशलेम नगरी के निर्माण पुनः कऽ के आयल जेतैक, अर्थात पुनः कयल जेतैक। इस्राएली लोकक द्वारा जकरिया के काल में कयल जेतैक। आब जे हुएक, मुदा ई बात भविष्यवाणी के पूरा नहि करैत अछि। जकरिया ई बात बा सत अछि जे समस्त भविष्यवक्ता ओहि अंतिम कालक दिस ताकि रहल छथि जे काल अबैया छलैक। जहन महाकलेशक काल, अर्थात जहन महाकलेशक कालक बाद जहन मसीह के द्वारा एहिठाम एहि धरती पर सहस्राब्दीक राजक स्थापना कयल जेतैक, तहन ओहि काल में मंदिरक निर्माण पूर्ण होइत। किएक तऽ ओहि काल में ई मरुभूमि जे अखन गुलाबक तरह खुलि उठैत अछि, मुदा अखन ओहिठाम ओहि बातक कोनो संकेत नहि अछि। ध्यान दियौक, मुदा अखन ओहिठाम ओहि भूमिक पर एहि बातक कोनो संकेतिक चिन्ह नहि अछि। आ प्रभु स्वयं यरूशलेम नगर में घुरता फिरताह। एना तऽ हम यरूशलेमक पसंद नहि करैत छी जेहन ओ अखन अछि। प्रभुक एकटा महान दास एहि बातक अपन अभिव्यक्ति में कहैत छथि। मुदा जहन प्रभु ओहिमे चलताह तहन हम विचार करैत छी जे अहाँ बा हम केओ कियाक नहि हो, मुदा ओहि जगह के सब केओ पसंद करताह और ओहि दिस सब केओ ताकतैत। हालांकि हमरा सब तऽ ओहिठाम नहि रहब, कियाक तऽ कलीसिया के ओहिठाम से उठा के लऽ जावल जेतैक। एहि बातक विषय में प्रभु के एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में बाजैत छथि। यरूशलेम होइत मुदा धरती परहक यरूशलेम आ तकरा बाद अतेक बातक ओहिठाम भिनसर तक बतावल जेतैक आर ओहि धरती परहक केंद्र भऽ जायत, एहि बात में कोनो संदेह नहि करबाक अछि। एहि बातक मोन में राखब जे परमेश्वर एहि बातक करऽ जा रहल छथि, कियाक तऽ ओ स्वयं एहि बातक बाजने छथिन। हमरा लोकनि 1 अध्याय के 17 पद में एहि बातक देख चुकल छी जे पुनः शोर पारि कऽ सेहो बाजियौक जे सेनाक यहोवा एना कहैत छथि, हमर नगर पुनः उत्तम वस्तु सँ भरि जायत आर यहोवा पुनः सिय्योन के शांति देताह और यरूशलेम के पुनः अपन ठहरौतैत। एहि बातक हमरा लोकनि जकरिया पोथी में देखलहुँ 1 अध्याय के 17 पद में। और यह बातक जकरिया के काल में हमरा लोकनि कयल जायत, एहि बातक अनंत महत्व अछि। अर्थात तात्कालिक महत्व नहि अछि, मुदा अनंत कालक लेल महत्व अछि। परमेश्वर इजरायली के प्रति एकटा उद्देश्य राखैत छथि। ओ हुनका सभक काटि कऽ नहि हटा रहल छथि। एना तऽ जकरियाक कालक स्थानीय परिस्थिति बड़ प्रतिकूल छलनि और लागैत अछि जे परमेश्वर ओहि बातक बचा कऽ अखन राखने छथि। ओ एहि बातक सही रीति सँ बता रहल छथि, मुदा एहि बातक लऽ कऽ हुनक एकटा मानसिक योजना और उद्देश्य छनि और एहि बातक ओ बाजि सकैत छथि और एहि बातक पूर्ण विश्वासक साथ करबाक अछि। अब जे अहाँक अंदर में नीक काज कयने, अर्थात अब जे अहाँक अंदर में नीक काजक आरंभ कयने छथि, कि ओ एहि बातक नहि कऽ सकताह? एहिठाम हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी सँ सीखैत छी। फिलिपियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि संत पौलुस के एहि अभिव्यक्ति के पवित्र पोथी सँ उद्घृत देखैत छी, जे संत पौलुस कहैत छथि कि हम एहि बातक भरोसा अछि। दोसर गप में हमरा एहि बातक पूर्ण भरोसा अछि जे अहाँक अंदर में नीक काजक आरंभ कयने छथि, वएह तकरा प्रभु यीशु मसीह के दिन धरि पूरा करताह। फिलिपियोक पोथी 1 अध्याय के 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखने छी। एहिठाम रेखाचित्रक साथ मनुखक दर्शनक देखाओल गेल अछि। आब हमरा सब पहिल पदक देखब। नपनाक डोरी सँ संबंधित दर्शन के हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आ पुनः हम आँखि उठेलहुँ हैं तऽ की देखलहुँ जे हाथ में नपनाक डोरी नेने एकटा पुरुष छथि। जकरिया पोथी तकर 2 अध्याय आ तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। हम अपन आँखि के उठौलहुँ और देखलहुँ जकरिया एहि बातक अपन दैहिक आँखि सँ देखलाह, ओ एहि काल में सुतल नहि छलखिन। प्रभुक महान दास एहि बातक पवित्र पोथी के वचनक पढ़लाक बाद बाजि रहल छथि। ओ तऽ एक मनुखक नपनाक डोरा हाथ में नेने देखलाह। एहि मनुखक प्रस्तुति एहि बातक बताबैत अछि जो परमेश्वरक स्वर्गदूत छलाह, ओ अवतरित मसीह छलाह, अर्थात मसीहक देही धारण करे के पूर्व में ओ एहि बातक दर्शनक देख रहल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह वएह छलखिन। आ ठीक वएह मनुख ललका घोड़ा पर सवार प्रथम दर्शन में देखाई पड़ल रहैत। अहाँ ई सुनि कऽ आश्चर्य कयने होइब जे हम ई कियाक बाजैत छी जे ओ परमेश्वरक स्वर्गदूत छथि आ जकरिया हुनका एकटा पुरुखक रूप में संबोधन कऽ रहल छथि, जकरिया हुनका एकटा मनुखक रूप में प्रस्तुत कऽ रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम ओहि दर्शन में देख रहल छी जाहि दर्शनक जकरिया देखने छलखिन। ई बातक इब्रानियोक पोथी में देखल जा सकैछ। जकरिया अपन 6 अध्याय के 12 पद में एहि बातक बाजने छथि। और ई बाजि कऽ सेनाक यहोवा एना कहैत छथि, ओहि पुरुखक देखियौक जिनक नाम साख छनि, ओ अपने स्थान में उगि कऽ यहोवाक मंदिरक बनौताह हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी जकरियाक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 12 पद में। ओ शाखा दाऊदक वंश अंकुर छथि आ जे शाखा एहि बात सँ आबैत अछि, अर्थात मसीह यीशु के तरफ सँ, अर्थात प्रभु यीशु मसीह सँ संबंध राखैत छथि। नपनाक रेखाक की अर्थ होइत अछि? हम अहाँक ध्यान पवित्र पोथीक दोसर पदक दिस लऽ जा रहल छी, अर्थात यिर्मयाक पोथी तकर 31 अध्याय 38 आ 39 पद में अहाँ कने एहि बातक देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। देखियौक, यहोवा के वाणी छनि, एहन दिन आबि रहल अछि जाहिमे ई नगर हनलेक गुम्मट सँ लऽ कऽ कोनाक फाटक धरि यहोवाक लेल बनावल जायत। नपनाक रस्सी, ध्यान दियौक, नपनाक रस्सी पुनः आगाँ बढ़ि कऽ सोझे गोरे पहाड़ी के धरि आर ओतऽ सँ घुरि कऽ गुहा धरि पहुँच जेतैक। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाक पोथी तकर 31 अध्याय आ तकर 38 आ 39 पद में देखैत छी। आ जहन देखैत छी जे परमेश्वर नपनाक रस्सी के प्रयोग कऽ रहल छथि, एहि बातक साधारण अर्थ तऽ यह अछि जे ओ घुरबाक लेल तैयार छथि, जे बातक नामक निकालल जा सकैत छै। और यिर्मयाक पोथी में नपनाक रस्सी ई बताबैत अछि जे ओ यरूशलेमक नगरी के नाप रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि नपनाक रस्सी लऽ कऽ ओ मनुख ठाढ़ छथि। भविष्यवक्ता एजेकियल सेहो नपनाक कथाक विषय में कहैत छथिन। ओ दर्शन में हमरा इसराइली मूल में पहिला अर्थात मूल पर लागल गेलाह और हमरा एकटा बड पैघ पहाड़ पर ठाढ़ कऽ देलनि, किएक तऽ ओहि पहाड़क ऊपर सँ नगरी के दक्षिणी प्रभाग में झलकैत छलैक। और हमरा सन्मुख में एकटा पुरुष प्रस्तुत भेलाह। हुनक दृश्य तांबाक जकाँ रहनि और हुनक हाथ में नपना वाला अर्थात नापऽ वाला रस्सी रहनि और एकटा कुल्हाड़ जकाँ किछु चीज रहनि आ ओ केबाड़क लग में ठाढ़ भेलाह। आर ओ मनुख हमरा बजलथि, हे मनुखक संतान, अपन नजर ओहि दिस में करियौक और ओहि कान सँ सुनियौक और हुनक हृदय के समस्त लोकक ऊपर राखि दियौक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। एहि बातक एजेकियलक पोथी में बताल गेल अछि और एहि बातक घोषणा इजरायल में कऽ दियौक। एजेकियलक पोथी तकर 40 अध्याय आ तकर 2 पद सँ लऽ कऽ 4 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। अपना दर्शन में परमेश्वर हमरा सँ इजरायलक देश में पहुँचेलथि आर ओतऽ एकटा बड पैघ ऊंच पहाड़ पर ठाढ़ कयलथि, जाहि पर दक्षिणक दिस मानियो कोनो नगरीक आकार रहैक। आ जहन ओ हमरा ओहि ठाम सँ लऽ गेलाह तऽ हम की देखलहुँ हेँ जे पीतरक जकाँ और हाथ में सनक फीता और नपनाक बाँस नेने एकटा पुरुख फाटक पर ठाढ़ छलाह। ओ पुरुख हमरा सँ कहलनि, हे मनुखक संतान, अपन आँखि सँ देखियौक आर अपन कान सँ सुनियौक आ जे किछु हम अहाँक देखायब ओहि सब पर ध्यान दियौक। एतद हम देख रहल छी पवित्र पोथी बाइबिल सँ कि मनुख के परमेश्वर स्वयं देखा देलनि कि अहाँ के थिकहुँ हैं, अहाँके की करबाक अछि और अहाँके प्रयोजन की अछि। किएक तऽ अहाँ एहिठाम एहि द्वारे पहुँचावल गेल छी जे हम अहाँके ई बात देखायब आ जे किछु अहाँ देखलहुँ हैं ओ इसरायलक घरानाक बताबिक अछि। आर जँ अहाँ हमरा सब आसेरक आगाँ पढ़ब तऽ पायब जे ई तऽ सहस्राब्दीक मंदिरक विषय में बताओल गेल अछि आर ई मंदिर यरूशलेम में बनतैक, अर्थात सहस्राब्दीक मंदिर। आर एकटा अनुच्छेद में एहि संबंध में अर्थात नपनाक फीताक संबंध में, नपनाक रस्सीक संबंध में बताओल गेल अछि। प्रकाशनक पोथी तकर 11 अध्याय 1 पद आ 2 पद में जँ अहाँ देखबैक तऽ ओतो एहि नपनाक विषय में किछु कहल गेल अछि। आ पुनः नापबाक लेल एकटा सरकंडा देवल गेल। आर केओ बजलाह, उठू परमेश्वरक मंदिर और वेदी और ओहिमे उपासना करऽवला के नाप लियौक, अर्थात ओहिमे उपासना करऽवला के नाप कऽ लियौक, मुदा मंदिरक बाहरक अंगना के छोड़ि दियौक, तकरा नहि नापियौक, किएक तो आन जातिक देवल गेल अछि और ओ पवित्र नगरी के 42 मास धरि रौनताह। प्रकाशनक पोथी तकर 11 अध्याय 1 पद आ 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देख रहल छी। बिनु विस्तार में गेनाइये हमरा एहि बातक बताब दिअ जे ई सहस्राब्दीक मंदिरक नपवा के विषय में बतावल जा रहल अछि, जाय मंदिरक अर्थात जाय मंदिरक निर्माण होमयवला अछि जहन प्रभु यीशु मसीह एहि धरती पर अपन दोसर आगमन में पुनः उपस्थित रहताह आ यरूशलेम से संपूर्ण धरती के ऊपर राज करताह। जकरिया पोथी तकर 2 अध्याय के 2 पद का कनि देखियौक। आ तहन हुनका से पुछलियनि, अहाँ कतऽ जाइत छी? ओ हमरा सँ कहलनि, यरूशलेमक नापऽ जा रहल छी जे देखिएक ओकर चौड़ाई कतेक अछि आर तकर लंबाई कतेक अछि। जकरिया पोथी 2 अध्याय के 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हम हुनका सँ अहाँ कतऽ जाइत छी पुछलियनि। जकरिया एहि बात में रुचि राखैत छलाह और पुछलनि, संसार कतऽ अछि और अहाँ नपनाक साथ कतऽ जा रहल छी? यरूशलेम नपनाक लेल जे देखल जा सकैछ जे तकर चौड़ाई कतेक अछि। ओ बाजि रहल छथि जे नगरी के विकास होइत और ई बढ़े वाला जायत, अर्थात बढ़ैत बढ़ैत खूब बढ़ि जायत। एकर मतलब यह भेलै कि नगरी के विकास भऽ कऽ ई नगर खूब नमहर भऽ जायत। और ई बात जकरिया के दिन में भेल छल और ई बात तऽ वास्तव में एखनो भऽ रहल अछि। अखन तऽ देवार सँ बहुत बेसी आगाँ बढ़ि गेल अछि। आजुक युग में अखन पुरना नगर यरूशलेम में सबठाम पहाड़ी पर किछु ने किछु बनेबा के काज चलि रहल अछि। आ हम ई नहि मानैत छी जे वर्तमान मुकाम बनबऽवला काज जकरिया के भविष्यवाणी के पूर्णता अछि वा पूर्ण भेनाइ अछि, किएक तऽ भविष्यवाणी तऽ भविष्य में पूरा होइत यहूदा सभक एहि नगर में खदेड़ल जा सकैछ जे परमेश्वरक योजनाक अनुसार नहि छथि आ अंतिम में बड आखिरी में ओहि सभक पुनः यरूशलेम में अयबाक के काज भऽ जेतनि। यरूशलेम नगर में आनल जेतैक। आर एहि बातक लेल ओ की बाजि रहल छथि वा की बाजऽ चाहैत छथि। आ तहन हम की देखलहुँ हेँ जे ई दूत हमरा सँ कथा करैत छलाह, ओ चलि गेलाह आ दोसर दूत हुनका सँ मिलबाक लेल आबि कऽ हुनका सँ कहैत छथि जे धौग कऽ एहि जवान सँ बाजियौक, यरूशलेम मनुख और घरेलू पशुक बहुतायतक मारे नगरीक छहर देवारीक बाहर में सेहो बस्ती। जकरिया पोथी तकर 2 अध्याय तकर 3 पद आ 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। धोक कऽ जाउ आर एहि युवा सँ बाजियौक, युवा केओ ने औताह जकरिया छलाह। ई युवा आर केओ दोसर ने, मुदा ओ तऽ स्वयं जकरिया रहैत। यरूशलेम एकटा बिनु देवारक नगरीक रूप में बसावल जेती। हमरा सभक युग में तऽ यरूशलेमक देवारक लग में तऽ खाली पुरान आ यरूशलेम नगर बसल अछि। जाहि युग में अहाँ वा हम अखन जीवित छी एहि बातक साक्ष्य अछि, मुदा कालांतर में ई बात आगाँ भऽ जेतैक। आर छोट छोट अरबक नगर देवारक बाहर बसल अछि। अधिकांश नगर तऽ देवारक बाहरे बसल अछि आ ओ तऽ घाटी के चारू तरफ पसरत, अर्थात पसरि जायल अछि। दोसर गप अहाँ बाजि सकैत छी ओ सब नगर घाटी के चारू तरफ पसरल जा रहल अछि वा छिटियायल अछि और यह बात सेहो पूर्ण भऽ जेतैक। जानि भविष्यवाणी पूरा भऽ जायत कहियो भविष्य में, आ तहन ओहि काल में नगरी के देवारक आवश्यकता नहि पड़तैक। कारणे एकटा कारण देवल गेल अछि, किएक तऽ आधुनिक युद्ध काल में, दोसर गप में आधुनिक युद्धक कला में दीवार कोनो रक्षाक बात नहि अछि वा नहि ठहरैत अछि। दोसर, आ नगर में शांति रहतैक, जकर अर्थ अछि शांति के राजकुमार ओहि नगर में राज करताह, अर्थात यरूशलेम नगर में। अब हमरा लोकनि पद 5 के देखब। यहोवा की वाणी छनि जे हम अपने तकर चारू दिशा में आगिक जकाँ छहर देवार बनायब आ तकरा बीच में तेजोमय भऽ कऽ देखाई देब। ध्यान दियौक, जकरिया पोथी तकर 2 अध्याय के पद 5 के। ई बात तऽ निश्चित रूपेण हमरा सभक युग में सत नहि भेल अछि, अर्थात पूरा नहि भेल अछि। हुनका सभक मदद आन देश सँ आबैत छनि, मुदा परमेश्वर कहैत छथि कि भविष्य में ओ आगि के छहरदीवारी बनि जेतैक, स्वयं घुरताह। एकर अर्थ अछि जे परमेश्वर स्वयं हुनक सहायक बनताह। हमर मित्रवर, जहन परमेश्वर स्वयं हुनक सहायक बा मदद करताह, अर्थात हुनक सहायक बन जेथिन आ मदद करथिन, सहायता करताह। और अद्भुत यह हैत कि परमेश्वर हुनका सभक मध्य में ठाढ़ भऽ कऽ जहन मदद करऽ लगताह तहन लोक बुझि जेतै कि परमेश्वर कतेक महान छथि। आ हुनक खाली सहायते टा मात्र नहि बनताह, मुदा ओ हुनका बीच में रहतैथ सेहो। दोसर शब्द में सकीना मंदिर में पुनः घुरि कऽ आबि जेतैक और यह घुरि कऽ छोट मंदिर में नहि जेतैक, जाहि मंदिरक घुरि कऽ आयल इसराइली सब अर्थात जकरिया के काल में बनौने रहैत। मुदा जे छोट टा टुकड़ी इसराइली के घुरि कऽ आयल छल, हुनका सभक परमेश्वरक उत्साह बढ़ा रहल छथि, अर्थात हुनका सभक परमेश्वर उत्साह वर्धन कऽ रहल छथि। परमेश्वर अपन लोकक संगे वाचा बान्हि रहल छथि। ओ एहि बातक बड़ जरूरी बुझि कऽ बता रहल छथि। यह बात ओ बजलाह बा बाजने रहैत। एहि बातक ओ सेहो इब्राहिम सँ बाजने रहैत। ओ लूत के सेहो छोड़ा देने रहैत। उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय के पद 1 में अहाँ बा हम एहि बातक देख सकलहुँ हैं। एहि सबटा बातक पश्चात यहोवाक ई वचन दर्शन में अब्राहमक लग में आयल, हे अब्राहम ने डराउ, अहाँक ढाल और अत्यंत पैघ प्रतिफल तऽ हम छी। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। एहि सबटा बातक पश्चात यहोवाक ई वचन दर्शन में अब्राहमक लग में आयल, हे अब्राहम ने डराउ, अहाँक ढाल और अत्यंत पैघ प्रतिफल तऽ हम छी। एहिठाम पिता परमेश्वर ओहि बातक ओहि सानिध्य में बता रहल छथि जे महानताक उपस्थित करैत अछि। एकर अर्थ ई भेल जे परमेश्वर सब बातक नीक कऽ देताह, ओ हुनका सबसँ वाचा बान्हतथि। दानियल, एजेकियल, जकरिया और प्रकाशनक पोथी में पवित्र बाइबल में 4 पोथी अछि जे भविष्यक सूचक पोथी अछि। ओ सबटा पोथी भविष्यक दिस ताकैत अछि। आ जहन एहि धरती पर राजक स्थापना कयल जेतैक, आ हम तऽ एहि एजेकियलक पोथी के तकर 43 अध्याय सँ किछु कोट कऽ रहल छी जे बात बड महत्वपूर्ण अछि, तकरा अहाँ सेहो देख सकलहुँ हँ 43 अध्याय सँ, जाहिमे भविष्यक महिमाक बखान कयल गेल अछि। और यह बात मसीह के आगमनक प्रति अर्थात प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक प्रति अछि, तकर प्रतीक अछि, तकरा प्रति बताबैत छथि। प्रभु यीशु मसीह के आगमनक प्रति कुल मने मुदा हुनक आगमनक प्रतीक्षित दशाक बताबैत अछि। यशायाह अपन लोकक बीच में आबि रहल छथि, अर्थात मसायाह प्रभु यीशु मसीह अपन लोकक बीच में आबि रहल छथिन। आ फेर ओ हमरा ओहि फाटकक लग में लऽ गेलाह जे पूर्व मुखक दिस छल, आ तहन इस्राएलक परमेश्वरक इजोत पूर्व दिशा सँ आयल आर हुनक वाणी बहुते जलक धरधराहट जकाँ भेल आर हुनक इजोत सँ धरती इजोतमय भऽ गेल। एहि बातक हमरा लोकनि देखै छी एजेकेलक पोथी सँ। ई तऽ प्रभु यीशु मसीह थिकाह, अर्थात मसाया जे मंदिर में आबि रहल छथि। ध्यान दियौक, ओ पूर्व दिशा सँ आबि रहल छथि। आ यह कारण अछि जे यरूशलेमक पूर्वी दरवाजा अर्थात पूर्व रुख वाला जे दरवाजा अछि तकरा विषय में विद्वान सब किछु कहैत छथि। हमरो सभक दिन में बड नामी अछि। एना तऽ अखन बंद कऽ देबल गेल अछि। ओहि फाटकक दिस में कने हजारों इसराइली के कब्र अछि। ओ सब विश्वास करैत छथि कि जहन भविष्यवाणी पूरा भऽ जायत ओ सब पुनः जीवित भऽ जेताह आर ओ सब ओहिठाम उपस्थित रहताह, अर्थात उपस्थित रह चाहैत छथि जहन प्रभु यीशु मसीह ओहिठाम औतथि। आ पुनः ओ हमरा ओहि फाटकक लग मत लऽ गेलाह जे पूर्व रुखे छल, आ तहन इसराइलक परमेश्वर जे पूर्व दिशा सँ आयल आर हुनक वाणी बहुते अर्थात बहुते पानिक धधराहटक जकाँ भेल आर हुनक तेज सँ धरती प्रकाशित भेली। एहि बातक हमरा लोकनि देखै छी। हुनक इजोत सँ धरती प्रकाशित भेली, इजोतमय भेली। ई दर्शन ओहि दर्शनक जकाँ छल जे हम हुनका नगरी के नाश करबाक लेल आबैत काल में देखौने छलहुँ हेँ, आर ओहि दर्शनक समान जे हम कवार नदी के कछार पर देखने छलहुँ। अर्थात ई ओहि दर्शनक समान जे हम कबार नदी के कछार पर देखने छलहुँ हैं और हम मुँहे भरि खसि पड़लहुँ हैं। तहन यहोवा के तेज ओहि फाटकक दऽ कऽ जे पूर्व मुख में छल भवन में आबि गेलहुँ हैं आ तहन आत्मा हमरा उठा कऽ भीतरी अंगना में पहुँचेलित और यहोवा के तेज भवन में भरि गेल, अर्थात भरि गेल छल। आ तहन हम एक गोटे के स्वरक सुनलहुँ हैं जे भवन सँ हमरा सँ कथा कऽ रहल छलाह आर ओ पूर्व हमरा लग में ठाढ़ रहैत, अर्थात ओ पुरुष हमरा लग में ठाढ़ छलाह। एहिठाम एहि बातक बताओल गेल अछि। हमरा लोकनि दर्शनक अभिव्यक्ति के देखै छी जे एजेकियलक पोथी 43 अध्याय के 1 पद सँ 7 पद में अछि। विदा दिअ, दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।